आइए आ भैंस के गाछ लकड़ा बांध देले नहीं देखे छी पूरा पत्ता खा लेलकै ठूठ हम ठूठ के देलकै गे माय गे। देखे छी कते रौदा है छाहिन में ओहि तरह बांध देले के किनका छाहिन में रहते रौदा नहीं लगते। यम की दबर त सेह के नहीं तो फैल गेला आगू साल केना फड़ते आम एना जे गाछ ल बांध देबे भैंसी के त पूरा पत्ता तेर गेले। चल लेती दहेज में आम। अरे तो आते सुंदर गाछ ले टीवी देना हमर बाप मतार आ वो टीवी बुझाय भैंसी फड़ देतल गाछ ल बांध देनी से उ दहेजवा टीवी तै पर माया लगे है। ये ई टीवी हमर बाप माई देने बुझलियै ए टीवी के हम बहुत जोगा के रखने छियै। तू जोगाइले देखनी छी दहेजवा टीवी तै द्वारे ते माया लगे है। आ कोनो जे भैंसी फड़ देलकै तब अहाँ किन कान के देबै? ए फोड़ चली ते फोड़ सब आरो तोरी के त मंगरवा के सार जाई रो ते चलिए ठार तोरा सार तोरा कहलियो के सार तू हमर चलर चे ठार हा तो हमर सार नहीं छ मंगरवा के सार भेल त हमर सार नहीं भेल ह भेड़िया हरदम ठार ठार केना ठार आय तो सार के सार नहीं कहते त कथि कहते? ठार त होय है मंगरवा के सार आने के हमर सार। ये अहाँ के लै धिया पुता के त किच किच छी परेशान कइने है। बियाह में गेली ते साला 1.5 फुट के रहे आब त फुट के जवान भ गेलै ताले। ए डुआन हेबा त नहीं होबी डुआन खाली बच्चे रहते धिया पुता सब दिन नहीं नहीं धिया पुता हम कहां कहै छी धिया पुता होई त के फुट के जवान भ गेली ताले। दीदी हां भाई हमर दीदा दीदी धरी छलाय। हां घरे चलो जो ना तोर दीदियो चलो घर ही है ले हम राय छी ले ए रह जा ना सार ए चटा चला ठार हाव लेबै छी बस पार फैल देबो जीजा होबो त सार नहीं कहबो इहो त धिया पुता के टेम्पल कहै है बिन टेम्पल ने जाओ ले जाओ दीदी हम निमन राय जाओ छी पुता के खाली किच किच तेरे किला हां ये तो अब सार होते त कहि देली त किच किच आवे के कोन बात भेलै। लू एगो काम करू जाओ पहिने आ भैंसी के बांध दिउगा अहाँ जाओ हाथ गोर धो के आवा खाना लगा दे छी हम खा ले। ठीक ठीक छै हम भैंसी के बांध के हम अबै छी होत होत खाना लगाउ होत अबै छी। केहन मौगी सब पाला पड़ि गेल हठ बर्दन किच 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 करते रही दिमाग खा गेल ह की जाय छी पहिले भैंसी के नहा के तब खाना खा लिय चल चल। दीदी दीदा हां मम्मी डोलर दिया खुशी रहू केना अइले बौआ? दीदी ते लिया भेट चलो दीदी लग भेट कर लू आ चल जाओ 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 भेट करू कना जाओ। मां केना बड़ छी हमर घर नहीं है। हां त अहाँ के घर है त अइली है आउ आ जाओ। अहाँ केना बड़ छी हम अहाँ के नहीं बड़ छी हम दीदीए झगड़ा करै छी। जाओ बाजू गन दीदी से जाओ हमरा से ना बाजू जाओ। दीदी दीदा हां दीदी हां चल लिया आर कत सब चल एलै ये दीदा डोलर छियो खुश रह सार डोलर छियो खुश रह खूब खुश रह। कत से अइलेगा एली रे गांव पर छ बाक सार दुइये दिन पर तोरा हमरे घर देखाइ छ। ने त चल डोल रहे छी हां दीदी ने धल रही ने आ कइले ने बजै छी ये कथि कइले अते ने दीदी घरे नहीं अभी कोन जइ रही दीदी घरे दुइये दिन पे एते दोक दोक दुइये दिन पर ओकरा कोई नहीं त हमरो ला नहीं आती हो। ए पियाउरी त बात छिलै हो त पियाउस लेखा मारे बात छिली हब हमर भाई अभी त सबके बुझाए गांव उठ जाई अगन भ जाई हमरा लबी। ए हम बजबे नहीं करबे कथि नहीं बजबे कह दे छी हमरा भाई के कुछो नहीं कह सकै छी अहाँ सब जब भी मन होती तभी आते जब भी मन होती तभी जाओ। केना एले गे सा चल हम चल रो ट्रेन से तो नहीं आयल होबा तार हो आयल होबा मंगरा पंगरा के ए चल त हमरे नेर मुड़िया फानै छी त टंकी करला बैग जो गोरा धो के आगा बाजो नहीं दे दोनों भाई बहन कथि बाजो नहीं जाई है दो हाथ में चल घर छी ओहने करे जाओ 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 दो साल जो घर में ले तू नहीं अरे गोर हाथ धो ले छी ले ना। अरे सार एक त सारे लगी दुइये दिन पर भाग के तो चल आबै छी कैल हां नहीं एते यहां आओ तोरे धल छ ओ त तोरा दीदी के डर से कुछो नहीं कहै छु सार दूध समेटा मारबा भागा देबो मारह ना नहीं लगबे मार बोलिया दीदी के जो सार जो कहूं तो ओकरो से मार ला हम के दो हाथ होती हम राति धले ने कते टाइम भ गेलै अभी तक दोस्त नहीं एलै ताले हम खाना पीना खा कर नहा उहा के पूरे रेडी भ गेली बुझाइ दोस्त के सार आइल की ओकरे में बिजी हो फोन क के बुझी छी कत है दोस्त। हेलो हेलो हां दोस्त कत छी? कथी कहू दोस्त हरिये छी बुझाइ सार आइल हो ओकरे में बिजी भ गेल छी की? धौ की कहू बड़ दुख के बात। कथी भेल? आउ न त गप करै छी। घर अबै छी। आउ आउ ओहे गाछी लग बैसल छी। आउ आउ। कोन गाछी लग छी? ओ अपने गाछी लग छी। आउ न भैंसी लग बैसल छी। हेतै हेतै अहाँ भैंसिए रखवारी करू अबै छी ओहि होतै। आउ आउ गप त कऽ लेली दोस्तसँ। ताले ओकरा आबऽमे टाइमो लगतै, ताले कनि रेस्ट कऽ लै छी की। बाप रे बाप कते टाइम भऽ गेलै, बहुते देर भऽ गेलै, अभी तक दोस्त नहि एलै, कतऽ रहि गेलै? गीते गाबि दै छी। मैं तो रास्ते से जा रहा था, मैं तो भैंसी चरा रहा था, रास्ते से जा रहा था, भैंसी चरा रहा था, बकरी चरा रहा था, मुझको पारा ना मिला तो मैं क्या करूँ। आरो तोरी के दोस्त बड कमर हिला हिला के नाच दोस्त करै छी। अकेले कथी करू, टाइम पास करै छलै अहाँ तऽ तभिए से कहै छी अबै छी अबै छी, अकेले बैठल हम कथी करू, गाना गबै छली। एगो सार जे है ने दुए दिन पर भागल चलि अबै भेटल छल हमरा, हम तऽ कहि देले सार तऽ हमरा पर खिसिया गेल छल, बोल हमरा सार केला कहै छी, खिसिया गेल छलै। हां तऽ बड़ी जुलुम के बात छै, केहन सार केना खिसिया जाय अहाँ हमर के कथी कहू, हम तऽ अहाँ रहिती तऽ हम जाहू नहीं थी, अकेले छली तऽ कहले जाओ, अहाँ के दीदी ओकर दीदी छलै ने, पिताई लगले हमरे पर, बोलू केला बच्चा के जिस कहबै छी के केला किछो कहै छी तऽ हम जाय देले। ए उ तऽ हमर सार भेल तऽ दोस्त अहूँ के सारे न भेलै। बात हम कहलियै ने, उ सार कहै छलै हमरा सार केला कहै छी, हम तऽ कहलियै मंगरुआ के सार छी तऽ हमरो सारे नहीं भेली, तो खूब खिसिया गेल के चोटी खिसिया गेल। कथी कहू, हम अपने बड़ ओकरा से पीड़ित भऽ गेल छी। एक तऽ अपने घर वाली के खिएबते खिएबते तऽ हालत खराब हवा, आ ऊपरी से सार महीना में 10 दिन हमरे घरे ओगरल रही। अब कहू नहीं बताउ न की करू। की बात कहै छी दोस्त, सार आयल है तऽ ओकरा किनका स्वागत सत्कार करबै, मानदान करबै, घुमेबै फिरेबै, खिएबै पिएबै। यो कथी हम घुमैए फिरैए या खिएयै ओकरा मानदान करिए? घर वाली दुए दिन पर कहियो लिपस्टिक घटिया लिअ, काजर घटिया लिअ, पाउडर घटिया लिअ। सार ओकरा में तऽ वही जो 2 रुपया कमाइ छै 4 रुपया खर्चा करै छियै, आ ओहि सार के हम कतऽसँ मानदान कऽ के खियैयै? अहीं कहू ना। बड़ा दिक्कत है, कथी कहलक सार से? की कहू, सार से बड़ा पीड़ित छी। कोनो एहन उपाय बताउ मिता कि सार के एके दिन में भागा दियौ ओकरा। हमरा लग एगो रामबाण इलाज छै की, मरी कहब तऽ केकरो लग नहीं बाजऽ पड़त की। ठीक छै मिता, अगर एहन बात है ना तऽ हमरा कहि दू न, हम तऽ सार के चुटियो के नहीं कहबै। ए उ सार एके दिन में भागि जेतै, अहाँ टेंशन केला लै छी? हाँ तेहन आइडिया है, आइडिया है कि एके दिन में भागि जाए। हमरा कहू कोन आइडिया है जी, सार के इलाज कऽ देबै, भागि जेतै नहीं तऽ कनिका दिल के सुकून मिलत। बड़ी दुख लागल होते होते अहाँ के दिल के दर्द हम दूर कऽ दै छी की। हाँ कऽ दू, कान लाउ हम अहाँ के कहू दोस्त। देखू दोस्त, जब घरे जमे के कोनो कोनो काम में लगा कऽ जब ई अकेले रहत ने, एकरा कोनो बोरा में कस कऽ चोर चोर के हल्ला कऽ कऽ ये चोर कहि कऽ है ना, हाँ दे ऊपर से अहूँ के जते मन के भरास होत ने पूरे निकालि दिअ के वही पर, बुझलियै? आ तब एकरा बढ़िया जकाँ राम धुलाई कऽ कऽ बोरा में कस कऽ जाकऽ चोरी कहि कऽ बाहर फेंक दिअ के एक बार चोरी में। दोस्त अहाँ के तऽ ढांसो दिया मार ताली दोस्त, एहन आइडिया दे हमरा पहिले रहती दे न तो सार के त कहिया रहती। ओना ओना प्यार से भगाई नहीं सकबै, चोर चोर कहबै तऽ जैती से देती ऊपर से। हां सही बात कहै छी, ओना जे सार के एकोटा बात कह दै छी ने तो ओकर बहिन सार हमरा लगी लाठी लऽ के मारला, पूरा बहिनो मारतै, चोर के नाम पर ओकर बहिनो मारतै। दोस्त हम जाइ छी बुझलियै, आ ई आइडिया लगबै छी, आइडिया लगाउ, सबके पठा दै छी चौरी चाचा जी एम्हर ओम्हर काम धाम में। आज सार के मौका पाते छोपि देबै आ बढ़िया से दोस्त दैया तो बियाह केने छी ना तैयो सब ओकरा पर मारे के बड़ा सब सार के सब त निकालि लेबै। ओ त दोस्त हम जाइ छी सार के बढ़िया से धोबी ओकरा लिए। दोस्त बैठू अहाँ। दोस्त के त आइडिया दऽ कऽ तऽ पठा देलियै, आब जाइ छी हमहूँ कोनो साइडसँ मिललै कोनो चांस तऽ सार हमके सार कहि देलक तऽ हमरा पर भरि गेल छल, देवी हमहूँ अपन भराक दूर कऽ लेब की। जाइ छी आब हमहूँ। मुर्गो नहीं चाहिए। ए ए बाप रे बाप, इहे मोबाइल चलाबे जंग आबै छै अपना घर, एही ले अपना घर से भागल अबै छै, हमरा घर में अबै छै। आज तऽ मोबाइल चलाबे जन बैठ के अपना घर में तऽ बाप मतारी वाईफाई लगाइए न देले तो करतै कत भरले नहीं भरले एहि लग तऽ वाईफाई हम लगैले पदर पदर तऽ अबै छै वाईफाई में पर पर करी। अपना घर में रहब पढ़ब लिखब, अपना बाप माई लग रहब से छीते नहीं। ये तोर के गधा सन के हो गेलै कि हन है बाप मतारी से भाग के हमरे घरे चल अबै छै। आ बहिनो एकर केना बजै छी माँ यहाँ एके चोटी कोनो बेजाय कहै छी? हमर भाई नि की भ गेलै, अभी धिया पुता है त गेम नहीं खेल सकी है। ई एतबर हो गेलै धिया पुता है, धिया पुता नहीं त अहाँ के बेटा ओते टा के गधा एते टा के भ गेल हुआ तो यो बाबू बाबू करै छी, हमर त ओते टा के भाई है अभी छोटे है। त हमर बेटा है त हमरा घरे है ना, त हम त भाई है बाप मतारी लग न रहे के चाही ओकरा। त बहिन त भेटो करे नहीं होता त भेट कर लेते चल रे रे मर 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 धर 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 वा सब करे सब देखू न वा करे दिउ न कथि न दिमाग बग बता दे ए कैला my तो दुनु के हल्ला करे छे रे देखी न बौआ रे कथि करे छे धर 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 मर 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 देखी त हम कछु केकरा मारे तुमो अइला पे गेमे खेले लगला का चची चल माय के तो डराइयो देल हगा हां हम कछु धर धर मार मार कथि मारे तो बंदूक ल हम जा मार छी हम गेम खेले छी जब भी से अलो तब भी से दुनु कोई नहीं कुछो नहीं रे दीदी तारी दीदा हमरे पर लागल एक त कुछो बाजै नहीं छी आ ऊपरी से अहाँ कहै छी हमरा भाइये पर लागल छी। हां त कथि सुनू न एना करू न हम नहीं कुछो नहीं बाजब ई हमर दुलरवा त देव दुनिया में एगो सार हब बुझलिए एकरा लागि हम माउस लाइव दै छी बुझलिए। बाप रे बाप तू मांस ला दै छौ आगो गे माई एक दिन खियाइए देबी तो कथि भ जतै तब त दौड़ले अबै छौ अपना दूरी पर मांस खाए लागी आब न दही एकेटा त हमर दुलरवा सार हब आ तहु लागी तो केना करै छै माई एके दिन न माउस खतै की भ गेलै हम जाइ छी माउस लाइव देला सुनू ये ई हमर सार यहाँ नहीं पिताओ की हम नहीं पिताई छी देखी छी अहाँ के रंग रूप तुरंत तुरंत की करू सावन के लगी हरियर का चूड़ी लाइव की चूड़ी लाल है ना तो सब दिन पेरहा वाला नहीं है सावन में हरियर हरियर चूड़ी लाइव लू हम जाइ छी बाजार से मांस लाइव देबे आ my तो ना और बिलटा के घरे जो आ कनका कोदारि मांग हम चल जाइ छी हमर भाई अकेले रहती बुझले हम दूसरा के घरे कोदारी मांगे चल जा। हां तो जो ना my आ ये दिन मोबाइल लेकर ढ ढ ढ करैत रहतो घर में बैठ के माई घर के ताबे रखवारी करते अपना तीनों को जे चल जेबे त घर में कहूं चोर जे घुस जतै ए हां तै दुआरे एकरा राख देलिए हम नहीं जाइबे दोसर दिन चल जेबे चूड़ी पहने हमर भाई अकेले रहते। हे भगवान भाई के कोनो बाघ गीत लेते की भाई रे रह जेबी अकेले ले रे तू दोन हम तर दे हो रे चूड़ी पहन के अभी छिए या या जा वहां जा चूड़ी पहन के आओगा तो पता अभी छु त खाना बनाऊ त कोदारी कोदारी के काम ह। हां कोदारी के काम है जो ना गप सप का तो एको घंटा में एबे तो होते हमहु तारे ना हमहु जाइ छी मुंड एच क लेबे ए दिन बैठल बैठल ले देख देख के ना साहब बढ़िया जका घर रखवारी करी है कहले कहला हम चल जाई बारी छियो ले हमहु जाइ छु ले घर रखवारी करता है पटर पटर ए पटर ना भार लाई ए मार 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 पटर ना जे भार लो रे लेबा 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 ऊपर ऊपर ए निटाइलो हां पटले पटले ए मार हे हे अनि जलु रे अनि लेबा लेबा बाउ बाउ किया से हो बैठो ओ ओ बाउ बाउ सबको मिलकर एकरा हम लेने लेने जंगल में फेंक अबै छी। अहाँ कत गेल छलियै से? हम ने कहलियै के माउस लाबऽ जाइ छी। हम गेली चूड़ी पहने चूड़ियो नहीं रहलियै त हम चलि गेली घुमि के डोला के निकल। माउस लऽ के की कहू, माउसो फेंक देली उम्हरे, हम ओतै से देखलियै ये भाई तो घर में त सुना ना, त एकरा पुलिस थाना में ले जाइ छा। एकरा हम जंगल में फेंक देली पुलिस थाना में। हां एकरा पुलिस में नहीं नहीं पुलिस में देखावे के एकरा। पुलिस में धर देबा। एक ला दो हां। एक सुना ना, एक छिन देखबो करा में जे कहां के चोर है। नहीं देखू है, नहीं देखू हम। नहीं नहीं देखबे एकरा। ये नहीं देखू ना। कथि भागल चोर के चोर के हे गोर पकड़े छी एकरा, नहीं नहीं देखा पड़े चोर चकार के मुंह। चोरवा के लागी हमर गोर लागे जाइ छै, हम पागल भ गेल छी। बहुत चोर के मुंह नहीं देखा पड़े है, जतना खराब भ जाए। दीदी जेना हमरा कहै छी दाल में जरूर कुछ करा हमरा देखा तू। ये रुकू ना। नहीं। हो बाऊ नहीं देख। हो बाऊ। सुन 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 सुन। देखे तू तो कौन है? ये भाई के ये हमर भाई है ये हमर भाई के कते मार ले ये दया के मार डाल बोल रे रे केना तोरा मार दल कुछ सब रे के हमर भाई के बेटा रे नहीं नहीं यार कान सब फोड़ देलै के दया के मां केना तू बोरा में ढुक गेलियै रे। हम डेम चल चल में पाट से धो देती रे बोरा ने ओते बड़का बोरा में तू केना दिन देखा रे तू सब चोर समझ लेल को तोरा बोरा ने जाते तुम लात लात मारे चल रे दीदी रे दीदी मारू हम कहै छी साचो के दिन देखा रे हमर गहना चोरावे चोर चल अली गे मां गे गे डॉक्टर के ये डॉक्टर के बोलाव नहीं आय हो बाहो ना के ओ बोरा में ढुक गेलियै तू रे। हम फिर बाप चल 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 रे भोला से मुंह पूरा भोई बोरा से मुंह झाक देलको तोरा तू फिर फेर खेलिया भोई चल कथि कही हम तो हम कथि कहियै अहीं के करनामा हब अहीं के करनामा हब हमरा भाई के सब दिन अहाँ नहीं मानी छी आय कते ममता जा गेल हम मांस किने जाय छलिया फसा दू ना हमरे फसा दू ना नहीं कह चूड़ी किने वाला बोलू जो तू चूड़ी पहन के आगो नहीं हमरा भाई के कहले ना कहलिया तू हमरा देख के कि आलू हमने मार लिया भाई के अहाँ नहीं मार लिया कहला अभी से झूठ बाजै छी अहाँ मार लिया वो त घर में उमर में चले तो हमरा की पता की के है सब कहू हमरा भाई से एकरा कोन ले जे एकरा एकरा माई के हैं दीदी हम तो नहीं देखले बोरा में छले ना त हम तो पीटा लगली या कहू त और जे मारती त उ त मर जाती हमर भाई सब आदमी मिल मारे चले ई एकटा दानी के हम छलिया घरे आ नहीं हम छलिया घरे सबके भेजा देले हमरा भाई के पीटल अहाँ के बढ़िया मौका भेटल छले नै मार के खाली भाई के ये हम नहीं मार लिया अहू बस कैला ना झूठ बाजै छी चोरी पकड़ा गेलै तैयो ठीक है हमरा पुते गलती भ गेलै हम अब करू त करू कथी सब दिन आई दौ दौ कहि लबे खने बाप अबे खने भाई अबे खने बहिन अबे हम सब के कत से खियै कई दिन हमर भाई मां या बाबू अभी से अहाँ के एते दिक्कत भ जाय एक त अहाँ के जोरे जोरे पतन पड़ गेल छी आ ऊपर से सारी एगो ने एगो लथले रहे अब सर पर मरे ई जोते जोते एकरा विपत पड़ी है की नहीं आय भाई से नहीं हमर मां नहीं हमर बाऊ नहीं हमर काका हमर भाइयो नहीं आय कैला अहाँ सबके दुख दे नहीं बाजू ना अहाँ गलती भ गेलै से नहीं होय हम जाय छी हम बेग लागै छी जाने जो जाबे नहीं त हमर बेटा के बहुते दुख तकलीफ हो गेल हवे तोरा सब सब के जोड़ते जोड़ते हम नहीं पहुंच ना माई नहीं जाओ नहीं जाओ कत जाय छी छोड़ छोड़ नहीं जाओ नहीं है नहीं बुझी छी आइ हमरा भाई के बोरा में बांध के मरल की बिहान हमरो मार सकियो नहीं मारते नहीं होती अब गलती भ गेल ये मां ये मारते तो जाय हवे कना राखू जाय दियो देखै छी अहाँ के घर सुन भ गेल पुतो चल जाय तब यहाँ जाय दियो हम दोसर बियाह क लेब बेटा बियाह क लै छी पुतो से निमन पुतो ले आइ छोड़ दू छोड़ ये मां अहाँ के घर बर्बाद भ जाय कनका सम्हारू नहीं दोस्त के समझाबै छी दोस्त के ना जाय तू हमरा छोड़ छोड़ ये नहीं जाओ नहीं हम समझाबै छी दोस्त नहीं छोड़ ना बेग अहाँ सब गबो तो छोड़ के चल लेबे त हम केना रहबै गे तू त हमरा दिल में से बैठल गे तो हमरा भाई के जे मारली भगवान गलती करबे तू त हमर करेजा छे तू चल लेबे त हमर करेजा फाटि जेते ओ बाप कोन केना दई दिन में नहीं फटल ओकरा भाई के मारल के हमरा भाई के मरल की त एकरा करेजा नहीं फटली अब समझावा न कनिया गलती भ ये गेल मां ये मार लते सुथार की कन्या कोई दिया एकरा से सुंदर हम कह देबो मैं के मायो में एकरा सिवा हम दोसर तो बियाह नहीं करबो गे ये अहाँ के घर बर्बाद भ दिए दीदी गए बाऊ हम तोरा रे ना ओते टेंशन ले ना टेंशन ले ये मां ये मां हम ना तोरा तो जाय हम मर जेबो गे तुरंत जाय छी तोरो ससुर ये नहीं जाओ मां ये पकड़ियो ना मां कनिया छोड़ बाप हां छुछुनर भेटती भाग गेलाओ हां तो भाग ने कनिया बते ना छुछुनर के नहीं भाग जाय गयो हमरा सोना देखा बहु चल गए हम ओकरा बिना केना रहबै गे ना टेंशन ले ओकरा से निमन सोना बाबू हम खरीद के तोरा ला आन देबो केवन बहु कतनु करबे हम त ला नहीं देबो खोज के ला मिलतै देबो तू चुप न रह हम तोरा कह देबो ना गे हम ओकरा बिना नहीं रह सकबो गे तू जल्दी जा के ओकरा केहनो के मना के लाइब दे हम मां के कहले पकड़ू त पुतो के पकड़बे नहीं केलकी तू ना टेंशन ले ना तू हमरा मना के ओकरा जेना कहो ओकरा घर जा के जे कर पत मना के लाइब दे ये मां तोरा वहे चाही हां हमरा उहे चाही ले त ते करबे से कर हम जाइ छुए जन ये माई है जान पुतो के मना के लाबे चल आ तू ले ले हम न मनाबे चलो अपना देखा नहीं लू दोस्त मना के अनबै टेंशन नहीं लो अखन तक कोनी के ना केना कराबे हमर सोना सन के घर बनी छै।